मालिक, मालिक, की नीचा बजै छै? देखियौ ने, मुरे बजै छी। कह कह, की कहै छ? मालिक, भौजी के कहियो ने मुरे के पराठा बना दे। लोग भौजी के नाम नहीं ले, ओकरा कहब तऽ मारि देत। भौजी मरखा ये। बरखा आइ। Oh no! साढ़ो सिंह मारे से पहिले एक बेर वार्निंग दए दै छियै एना कए कऽ। भाइ तोहर भौजी के कोनो वार्निंग नहि छै, कखन उठा कऽ पटकि देतौ पते नहि चलै छै। मालिक, खाली आलू के परोठा गाजर के हलुआ खेबै, मुरी सबके मौका नहि देबै मदद करे के। जो भाइ, मुरई के परोठा काल्हि अपना भैयारी के खुएने छलहुँ भाइ, राति मे जे कम्बल मे भेल धमाका। मालिक, माफी चाहे छी, लेकिन एगो चीज सोचियो ने मालिक, मुरई के पराठा खेला के बाद कम्बल के नीचा जो हीट पैदा होइ छै, ओ तऽ हीटरो नहि देत मालिक।